बुढ़बा पैसा भेज जेतै तऽ हमरा आबऽ पड़तै। आँय, जाइ छी घरे, बुढ़बाके खूब बात कहबै। हम पढ़बो नहि करबै एनामे। साथी सब कहै अहाँके पेमेंट कैला नहि टाइमपर आबैए, आ कथी कहियै हम ओकरा कि हमर पापा एक महा कंजर नहि दैत रहै हल सनी। गई गई मुटकी। कथी? कतऽ ओहने जाइ छली खेत दिसन घूम। आयो अंकल, चलि एल? छुट्टी भऽ गेला? नहि भतीजी, छुट्टी नहि भेलै, काम से आयल छियै। ए, काम से आयल छ? आयो, हमर पापा भेटै छ? भेटै तऽ नहि हो, लेकिन देखैत रहै छियौ बाजार में घूमैत। ए, तऽ हमर पापा के मतलब बाजारे में काम करे नहीं हौ? बाजार में काम नहीं करे हो, मौगी जने घूमैत रहे हो। मौगी जोरे? है, जे है से नहीं बाज। हमर पापा नहीं मौगी जोरे घूमैत होते, तुहे छौरी जोरे वाला घूमैत होब। सही बात कहै छौ गे भतीजी, तोरा सब झूठ बोलबाओ? साँचो के तोहर पापा मौगी के हाथ में हाथ धऽ के आ घूमैत रहे हो बाजार में। ए, आब जब बजबा तऽ हम गारि पढ़ऽ लगबा, न तऽ जतऽ जाइ छ ततऽ चलि जा, अपन रास्ता नहीं। जो जो जो, तोरा जइबे कहलो करै। बेकार केना के कही, धिया पुता ई कथी विश्वास करतै? ई नहि बुझै एकर बाप कते लबड़ा है सार, केना मौगी के हाथ में हाथ धऽ के आकरा बाल बच्चा के टिफिन पुंग बजाइत रहै स्कूल। एक रुपया नहि घरमे, कतऽसँ नून तेल लेबै नहि लेबै, मर्दबाके कोनो चिन्ता है? कमाइ है ओन्ने से ओन्ने ढौआ रखै है, भेज देतै ढौआ तब ने नून तेल लेबै आ खेबै। एको रत्ती फिकिर नहि है कथी खाइत होत धिया पुता, बहु कथी खाइत होत, ताहिसँ मतलब नहि है। अपने कमाइ है, खाइ है, देह पोसै है। केना बजै छै? कैले बजबै? बाप पर पितायल छियौ। पढ़िबा फोनो नहि उठबै है, 4 बाजी फोन केलियै, 4 बाजी। ए, एगो बात कहियो गे मम्मी? हे, कथी कहै छै, कह न। ओ अंकल अयले बाहर से, ढकना अंकल। हाँ। आ हम पुछलियै हमर पापा के देखै छ तऽ कथी कहलकै बोलू? तोहर पापा छौरी मौगी जोरे घूमै हौ। कथी कहलकै या? छौरी मौगी जोरे घूमै हौ। छौरी मौगी जरा घूमै है? तब हम कहै छियै कोढ़ीबा ढौआ कैले नहि भेजै है, काम करै लए जाइ है। गे मम्मी गे, तू कैला ओकरा बात पर विश्वास करै छै? ढकना अंकल तऽ अपने एक नंबर के लबरा है। हमरा लग बजले तऽ हम बाजू नहि देलियै। गे बेटी, ढौआ कौड़ी नहि भेजै है ने, हमरा ओहिसँ शंका लगै है जे कथी करै है, आ बतियेबो नहि करै है निमन जोका आइ काल्हि, ताहिसँ कहै छियौ। की पता साची के ठीक गप है। करैत हो तो। ठीके है, कथी सही कथी गलत है निकालि तऽ था लागे जेतै ने। एक बार जे औरो मर्दबाके फोन लगबै छी, उठबै है कि कथी। देखै छियै, काटि देलकै फोन। फेरो लगबही ने? काटि काटि दै है। एक बार जे औरो करै छी, गरीबा कैले कटे है फोन? हेलो, आइयो फोन कैले काटै छियै? ए, काटै छी फोन, काममे बिजी छियै ने, ताहि दुआरे काटै छी ने। फोन करिते के करिते रहि गेल। कहू, कथी काम है? अरे, पैसा हम एबै तऽ लैए के एबै ने। पैसा तैसा के हमरा नहि है मतलब, बुझलियै कि नहि? चुपचाप अहाँ घरे आउ। पैसा से नहि मतलब कहाँ घरे रहै छली तऽ खाली पैसे पैसे करै छलै, अखनी पैसासँ मतलब नहि। कमा कऽ अबै छी ने कनि दिनमे। ये बेटीके बड्ड मन खराब यऽ, ताहि दुआरे कहै छी आबैके लागे। आउ ने तऽ फेरो चलि जायब। ए, बौआके मन खराब है तऽ दवाइ तवाइ कराउ ने, गाममे नहि है डॉक्टर से? ये गाम घरमे तऽ देखेलियै, बुझलियै कि नहि? ओहि दवाइसँ ठीक नहि होइ छै। असगरे जनी हम कतऽ कतऽ लऽ कऽ जेबै? आ गे बुढ़िया, हमरा काहे मन खराब भेल? हँ हँ, बोलू ने। ए, गाममे दवाइ करेलासँ नहि ठीक भेलै? ए, अच्छा ठीक है, देखियौ ने, हम मालिक लग जाइ छियै, हर हिसाब करबै, तकर बादमे देखै छियै। तऽ हम अबै छी काल्हि तऽ लिख एबे करू, बुझलियै कि नहि? बेटीके दवाइ तवाइ करा दियौ, तकर बाद फेरो चलि जायब, हमरा नहि है दिक्कत। अच्छा ठीक है, लिए ने तऽ काल्हि हम घरे रहब तऽ। अच्छा होतै, लिए राखू। बौआके मन खराब है, एकरो लए तऽ हमहूँ ओना तऽ फँसे गेल छी, एहि लए से निकलनाइ जरूरी है। आ गे, पापा ला कैला झूठ बजलियै? चुप ने तू, आबऽ दे ने चुपचाप पहिले घरे। झूठ बजलियै कि सच बजलियै से हम जनै छी ने। पढ़ी बा ढौआ नहि भेजे है, एतै घर तकर बाद ओकर हम क्लास लेबै। चल घरे। आ तू कहै छी ने ढकना काका लबरा हो कहि के, ढकना काका लबरा नहि हो, तोहर बाप लबरा हो, बुझले? ओ अवश्य कोनो मुगी के चक्कर में पड़ल हो, तें ओना ओना करे ह, ढौआ नहि पठबै हो। चल चल, घर चल। कनी बकरी पटरू के पानि पिया दे तऽ। मोबाइल चलबै छियै? हाँ। कहलियै सुनू ने। कथी? मालिकके फोन आयल छलै, अहाँ सामनेमे से देखबे केलियै तऽ बतिएलियै नहि, तऽ ओ कथी कहलकै से हिसाब बारी बलू कऽ लेके। धौ, अहाँ झूठे बजै छियै। साँचे कहै छी, ओकरा लग काम केने छलियै ने, तऽ ताहि टाइममे उपाय नहि देलकै, तऽ अखनी कहलकै से आबै लए तऽ हिसाब बारी बोलू कहिए ले बोलू कहि कऽ तऽ दे देतै पैसा, तऽ अहीं लग फेरो काम लगतै ने। हाँ, तऽ इएह तऽ झूठ बजबो ने करब हमरा जरे। झूठ देखी, विश्वास अहाँके, अहाँ छोड़ि कऽ के है हमरा? हूँ, विश्वास केला नहि होइत रहै। देखियौ, ओकरे सब बतियाल छै। देखियौ, हिस्ट्री अहाँके हम देखा दै छी। 4 मिनट 5 सेकेंड बात भेल है कि नहि? हाँ। तैयो अहाँके रहै छै झूठ बजैए। लिखल है कि नहि मालिक? हम्म। तैयो अहाँ कहै छी कि झूठ बजैए। हमरा छोड़ि कऽ जे भगलियै तऽ छोड़ू वाली नहि छी हम। अहाँके हम छोड़ि देब, ई कथी बाजि रहल छी? जब हम अहाँसँ एते प्यार करै छी, तैयो अहाँ जेहा नहि सएह सोचैत रहै छी हमरा। है तेरी के, मूड खराब कऽ दै छी हमरा। की नहि जाउ? हम मालिक लग नहि जाउ? नहि, से तऽ नहि कहली ने हम, से नहि जाइ। पैसा लौते, कहलियै बेटी लए कपड़ा लत्ता कीन देबै तऽ नीक रहतै। कए दिनसँ अहाँके बेटी कहैए जींस भेस्ट लेब पापा, जींस भेस्ट लेब। आइए अहाँके बेटी कथी? हमर बेटी मात्र अहाँके बेटी नहि यऽ? हमहूँ तऽ वएह बात कहलियै कि अहाँके बेटी कहैए जींस लेब पापा, तऽ पापा तऽ हमरे कहै है ने, तऽ बेटी तऽ दुनू गोराके भेलै ने। ए जे ओ नानो नानो बातके कहूँ एते देलकै। बेटा रहितै तऽ अहाँ नहि कहितियै कि अहाँके बेटा? अहाँ नहि कहितियै? नहि, हम नहि कहतियै। ई कोन बात भेलै? दुलारसँ नहि कहैत रहै अहाँके बेटा एना करैए, अहाँके बेटा ई करैए, ताहिके मतलब कथी भऽ जाइ के से हमरे टा बेटा भेलै, अहाँके बेटा नहि भेलै? चाहे अहाँके बेटी ई करैए, अहीं जे कहबै, ताहिके मतलब कथी? हमरे बेटी भऽ गेलै, अहाँके बेटी नहि भेलै? ओ बोलचालके भाषामे चलि अबै है। जाउ कि नहि जाउ से कहू ने। हाँ, जायब, जायब। कखनी जायब? कखनी निकलबै से। हम तऽ कहै छली जाइ छियै, जब बोलौलकै तऽ हिसाब बारी कहियो लेबै तऽ ठीक रहतै। नहि, ठीक छै तऽ। तऽ जाउ। हेतै, जाउ। रूमेमे रहब तऽ आँय? हेतै। नहि कतहु जायब? अहीं जकाँ उड़न बाज नहि छै से उड़ि जेबै। हँ, तऽ फेरो दोसर ठमन फोन तो नहि करब। आइये, हमरा पर शंका करै छियै? जहिया से अहाँ आयल छी तहिया से हम केकरो जरे बात करै छियै? नहि नहि, हम कहलियै दिनके काम करऽ चलि जाइ छियै ने, तऽ एके बेर साँझमे अबै छियै, तऽ दिनमे अहाँ बतियाइतो होब। हाँ, जहन अपना लबरा है तेना हमरा लबरी समझे है। नहि नहि नहि, अहाँ बड़ बढ़िआँ छी, हमही लबरा छी। हम जाउ तऽ आब। जाउ ने तऽ। बतेलियै, हम अबै छी। आ कहलियै पाइ देतै तऽ मांसो लैए कहितियै। हाँ, हेतै। कथीके मांस लेबै? खसी के। खसीके? हाँ। मुर्गा नहीं चलता है? नहीं। मछली नहीं चलता है? अंडा नहीं चलता है? कुछ नहीं, खाली खसी चाहिए। लेग पीस मुर्गा के? ना। खसी के टांग? नहीं, टांग नहीं खाइ छी हम। मासुए लेबै? हाँ। रान पके? हाँ। ठीक है, लग अबै छी। जल्दी आब तऽ। होतै। क्या निकली हो छोरी, कतऽ घूमे लए गेल है? अखन तऽ लेकिन नहीं आयल है। बुढ़वा कहलकै पैसा ताकऽ जाइ छी, अभी तक नहि पैसा ताकि के एलियै। आइ जे कहूँ नहि देलकै पैसा तऽ चलि जेबै ओतऽ आ रूममे बैठल रहबै, परीक्षो नहि देबै। विश्वास केना है दीपका भैया, चलि एलह सहरसा? रे, देखै नहि छी चलि एली से? नहि, इएह देखै छियै, लेकिन अकेले अकेले देखै छियै, ताहि दुआरे कहलियै। तऽ आब केकरा लऽ कऽ अबियै? आ ओ भौजी हसे, भौजी हाथमे हाथ धऽ के जे घुमैत रहै छ चौकमे। जहाँ नहि सएह कथी बजै छै? हम जे नहि सएह बजै छियै? देखैत रहै छ तऽ एना कऽ के अपना गाँवके छियै आ चिन्हबो नहि, एना कऽ के मुँह चोरा के चलि जाइत रहै छ। देख लेल तऽ कैले ओना ढोल हो पीटै छी? हो, देख लेलियै तऽ ढोल हो नहि पीटू? आँय, भाय छियै आ एको बेर नहि टोकै छ तऽ केना हमर करेजा कुही होइत रहै है। तऽ कथी तोरा ओहि मौगी जरे तोरो सेटिंग करा दिया? अरे मौगी ई तऽ एक नंबर के खराब है। ओकरा जे हम सेटिंग करा, एगो प्रेम भाव होइ शहरमे, कोइ नहि बाप मतार नहि रहै तऽ एगो जेठ भाय रहै, गाँवेके रहै, लेकिन रहै कि नहि तऽ आशा रहै, से तऽ तोँ टोकबो नहि करै छौ। केहन तू- दर्द भऽ गेल आब तू पढ़ल लिखऽ वाला लोक छै। हाँ। हम काम करऽ वाला लोक छी। हाँ। तऽ तोरे जे टोकि देबू तऽ तोरा इंसल्ट बुझा जेतौ। तऽ हमरा आजकल नहि पढ़ल इंसल्ट लिखल- बुझे, हमरा नहि बुझेतै। आजकल कह न। पढ़ल लिखल विद्यार्थी के बुझाइत रहे रो, गाम के लोक के नहि टोकैत रहे हे। हमरा नहि बुझाइत रहे, बुझाय तोरा जे तऽ हम टोकि दै नहि छौ तऽ इंसल्ट बुझाइत रहे। तऽ हम नहि टोकलियौ तऽ तोहें हमरा कहाँ टोकले? हौ, ओहि मौगी जन रहब तऽ हम टोकबह? तोरा नहि बुझल छौ ई मौगी कते खराब है से? है, खराब कतऽ से रो, वो हमरे से प्यार करे, दोसर केकरो से नहीं। बुढ़ारी में प्यार करे है तऽ लऽ के अयतऽ ने घरे, किला नहि लऽ के एल हग? अरे वो मुगी सही में बिगड़ल है। नहीं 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 बिगड़ल कहाँ ने, ई तऽ कत्ता छड़ा के अथी पैसा चूस के आब बैठल है, आब तोहर चूस रहल है मर्दवा के। ए, कत्ता छोरा के पैसा चूस लेने है? तऽ एगो हमरो साथी के रहे चूस लेने, बेचारा पढ़ गेल रहे आ जे घर के पैसा दै ने, अथी घर से पैसा दै एकरा मतलब चलबै लए, रूम भाड़ा और लए, से पैसा चूस ले, तेहन खराब मौगी है। रे, हमरो वएह चीज के डाउट भेल ग। दिन भरि तऽ हम रहै छियै काम मे। आ साँझ के मात्रे अबै छियै। एक दिना ओकरा बेटी से पुछलियै, मम्मी कतऽ रहै ओ दिन के? तऽ कहि देलक कथी, अंकल जरे गेलैया। हम तऽ तखनते हमरा बुझि गेलियै कोन अंकल है के। हम कते दिन से आबऽ चाहै छलियै, लेकिन आबही नहि दै छल। अच्छा ठीक है, केनाहितो जान छोड़ा के चलि एलहुँ ने, बड़ बढ़िया वाला बात। जा घरे आराम से रह, नहीं, लेबरे में काम कर। गामे पर कमेबै खटेबै। हाँ हाँ अपन बाल बच्चा के देखबै। हाँ, हम नहि जा। मछली पड़ि गेल, ले ले भाय तऽ। हेतै। कहिया हेतै। जेबही आब ओतऽ? हम काल्हि नहि परसू जेब, हमरा एग्जाम है की। तोरा एरिया दिसन कतौ घर में काम काज होते ने, कोनो मालिक घर में, तऽ कहिया घरे भरि जैसे हमरा बहरा नहि निकलऽ पड़े। उ अलग बात है, एगो होते काम तऽ लगा देबो, लेकिन आब तोरा वही वही ओनी में नहीं काम लगेबो जनी रहै छल तो तनी। नहि, ओनहर तऽ हम अपने नहि जेबै आब। लह दुआरे हेतै। पीछा छोड़ा के भगलियै की। हेतै, जा फँसि गेल छलै चक्कर में। अच्छा ठीक है, देरे से सही, लेकिन बुझि गेली ने बात। शैम्पू से धोइ लिअ तऽ साफ भऽ जेतौ केश। धोते धो ले आगे माय। हाँ। हमरा आरके परीक्षा चलि एलै आ सर कहै छलै बोलू पैसा तीरऽ लागिन, कहिया देबी पैसा? गे बेटी, बाप ढौआ नहि दै छौ से नहि देखै छै? सरके कहिए ने, हमर मम्मी लए ढौआ हेतै ने तऽ हमर मम्मी अपने दऽ जाय। तो ओना में परीक्षो नहीं दे दी, तू अपने जाके कह दे। हाँ, तऽ हम जेबै ने तऽ तोरा प्रवेश पत्र होय ने दिया देबो, तब एग्जाम दिया देतौ। कहलियो गे मम्मी, आई सुपारी लाल काका के बेटी के नहीं मटकोर है, कहने छले आबे लागिन, जइयो? हाँ, तोरे टा कहनो कि हमरो आरके कहना है? तऽ साँझ के जेबै ने। तऽ हम अभिये जाइ छी। तऽ जो देखै तब जो, केस बान्हि ले, नहा सोना लिअ, केहन दूर लगै हो केस। नहा लेबे, अयबे तब। मर्दबा के कहलकै से हम काल्हि तक अबै छी, काल्हि जे कहूँ नहि एतै ने तऽ हम पुगि जेबै ओहि लए आ तब कोढ़ीबाके कोन नतीजा लगबै छियै से हमही जानबै। जा, चलि एलियै? अहीं कहै छलियै काल्हि एबै। आइ चलि एली तऽ नहि निमन? नहि, से हे कहलियै काल्हि छुट्टी नहि देतै, से बात कहै छली ने। मालिक लग गेलियै, हर हिसाब भऽ गेलै तऽ चलि एलियै। आइए तऽ बेगो तेगो लऽ कऽ नहि एलियै, बेग कतऽ छोड़ि देलियै? अहाँके हमरा से मतलब है कि बैग से मतलब है? हम चलि एली ने, छोड़ि देली बैग ओते। हमरा बैग से कोन मतलब रहत, हमरा तऽ अहाँसँ मतलब छलैया तऽ हम बजेलियै। आ कहाँ है बुटकी, कहाँ है? कहै छलै मन खराब है। नहि है मन खराब बुटकीके, अहाँ नहि अबै छलियै, नहि पाइ ताइ पठबै छलियै, ताहि खातिर की कहै छै बहाना बनेलियै। आइये अबै कैले नहि छलियै? कोनो मौगीसँ फसल छलियै? जे है नहि से है, काम करैत करैत छुट्टिए नहि होइया, मौगी से कहाँ दन फंसल रहे। हाँ तऽ कथी हम सुनली तऽ से बात हम कहै छी ने। हाँ। आ ढो कौड़ी नहि भेजै छली साफे। ढौआ कोरी हिसाब देते तब ने भेजबै ढौआ कोरी। तऽ हिसाब नहि, पहिले हर एक महीना हिसाब दै छलै, आब नहि दै। नहि देलकै कनी दिन से हिसाब। कनी दिन से नहि दै हिसाब, झूठे के हमरा लथी करे। चल जाओ, हम चल जाओ। जेबै? झगड़े कहिया? करब। बैठू ने, हम तऽ बोलेलियै ओहि खातिर। झगड़े कर अबिते मात्र तू सब इंक्वायरी करऽ लगल जेना सीआईडी के बेटी रहे तेनाहिते। सीआईडी के बेटी हम कैले रहब? सीआईडी के बेटी रहिती तऽ पता लगा लेने रहिती। हर हिसाब देलकै या लिअ, धरू पाइ, धरू पाइ। नहि भेजै छली तऽ आब चलि जाउ, हम पाइ दऽ देली तऽ। कैले जेबै? नहि होत जेनाइ, आब चुपचाप एते रहू, एते कमाइ खटाइ। खाउ ताउ लए पूछब कि नहि? तहन गोर हाथ धू न, खाइ लए पुछबै नहि तऽ? चलू, कल बजै चला जेना देब। चढ़ले बजै रहे। इंक्वायरी रुकू ना, करऽ ढुआ लगैत धऽ रहै दै छी छियै। सारा ओकरा लग कही कथी हम कोन जालमे छली फसल छै एना मौगी लग कहि देबै तऽ मौगी जिंदगी भरि चलू वएह चलू बात कल चलाबै छी हँ चल चल ना जल्दी गे मम्मी हमरा एम्हर कतऽ लऽ जाइ छी पप्पा के गाम लऽ जाइ छियौ चल ना जल्दी पप्पा के गाम हाँ कोढ़ी बा झूठ पर के चलि आयल है ग चल ना नहि जल्दी कहलकौ नहीं कहने चल ना बौआ एनी सुनू ना दीक्षा के घर कोन है अरे सार ये तो यहाँ मौगी है गाँव तक ठेक गेलै यो बौआ कथी सोचऽ लगलियै ग कहू ना कहाँ कुछो नहि कुछो हम सोचै छियै हम नहि कुछो सोचै छै तऽ देखा दे ने हमरा पप्पा के घर आइए ई पप्पा के है ई दीपके भैया के जन्मल है हाँ ये ओकरे जन्मल है ई। ए ओकर घर दीपका घर घर जेबै हाँ हाँ नहि ई देखै छियै ये एना कऽ के सीधे जायब सीधे जायब कनि राइटमे जायब हँ फेर कनि दूर सीधे जायब फेर लेफ्टमे जायब फेर राइट लेब फेर लेफ्ट लेब फेर हल्का सीधे जाइते के जाइते जाइते के जाइते तब कनि राइट लेब हाँ फेर हल्का टेढ़ भऽ के लेफ्ट पर फेर लेफ्ट पर सीधे जाइते के जाइते जाइते के जाइते एगो पोखरी आयत हाँ ई पोखरी के सीधे सीधे मतलब कनि साइड भऽ के हाँ। बीचे पानि दऽ के नहि हिल जायब मतलब सीधे सीधे एना कऽ के जेबै ने तऽ फेर राइट पर जेबै तऽ एगो घर आयत एगो घर आयत तऽ ओहि लए बुढ़िया रहैत होतै तऽ ओहि बुढ़ियासँ नहि होत तऽ पूछो लेब आ नहि तऽ एहि बुढ़ियाके घर लगसँ हल्का लेफ्ट कऽ के आ फेर राइट लेब आ सीधे जाइते के जाइते जाइते के जाइते चलि जेबै ने तऽ दीपका घरे चलि जेबै हाँ तऽ चलू जाइ छी चल गे चल एहि कढ़ीबा मर्दा के देखबै छियै आरो सा ई मौगी गाँव तक चलि एलै धुबै हम जेबे करब पहिने ई रमा खटोला कनि देख लै छी गाँवमे केना होइ अभी गाँवमे चलि आयल तऽ केना के पता लगा के तऽ चलिए जेतै दीपका भैया यऽ हमहूँ जाइ छियै भोटकी के स्कूल में पाइ मांगे है सर परीक्षा लग गेल है जाके भेंट घाट कऽ लेते ढुआ दऽ देते तऽ नहि होइतियै तऽ पाइ मङ्गै तऽ पाइ तऽ हम अहाँके देबे केलियै अहीँ जाकऽ दऽ देबै तैयो होतै ने सर अहाँके चिन्हैए बेसी हँ सर हमरा बेसी चिन्ही अहाँके कम कहबै ओ कहतै भुटकीके माँ ई है अहाँ कोइ नहि छी से नहि बापके कोन वैल्यू रहै बाप तऽ कमाइ पछाड़ी रहै चिन्ह जान तऽ मौगी मेहर बढ़ौलक ने ओकरा दूधवला सब चिन्ह जान रहल इसकुलवला सब चिन्ह जान रहल ट्यूशनवला सब सब चिन्ह जान रहल हम बुझै छी ने अहाँके मन होइत होत कि सगठे जाही अपने बातचीत कर अहाँ नहि छलियै तब ने जाइ छलियै हम बिगड़ल बागड़ल छी हम की से समझै छियै अहाँ ए से हम कहलियै नहि से मनमे होत अहाँके तब ने हम जेबै सरसँ बतियाइ लए नहि हम एहि दुआरे कहलियै कि सर सब तऽ बापके नहि चिन्हलक एहि दुआरे कि बाप रहै काम काजमे जएह ने सएह सोचि लै हँ तऽ छियै सरके कहब हम भुटकीके बाप छी बुझलियै कि नहि नहि चिन्हत तऽ झूठेके दिमाग खराब करे हमही जायब सब कुछ हमही जायब ठीके है तऽ आइए जाउ कि काल्हि जेबै काल्हि जायब नहि आब आइ ओ की कहै छै इसकुल ओकर अथी भऽ गेल है बंद है आइ काल्हि जायब जेतै जरे जायब ए, तऽ होतै ओ नहि भेजा झूठे कथी आ एना सुनू ने बिजलियो बिल आयल है ओ जाके बुझाय अरे कोढ़ीबा मर्दावा कथी होइ है या हे के छी अहाँ केला एना बजै छी आइ हे पप्पा तो ये कथी कहै छी हे, पापा कहबै तऽ मुँहे घुमा देबो हम तऽ पप्पा के पप्पा नहि कहतै तऽ कथी कहतै हे के होइया कहिया के ई के क्या ने गेली के है के आंटी हमर पप्पा है ई कहै छियौ हम तोहर पापा नहि छियौ तोरा पापा के कोनो ठेकान हो के हो पापा नहि हो पापा से किया नहि गेलियौ हम कथी कथी कहैया हे ए हम चिन्हबो नहि करै छियै मौगी के है नहि चिन्है हो तऽ कथी कर ले लिया ओ धलका ने चिन्है हिया हिया बोलबो तऽ जाके हे? पैसा ला बाबा कतऽ घर भेल अहाँके है हमर घर वाला नहि चिन्हैया कथी कर ले लिया ई फंसा दी घर मौगी वाला ने बुझाय चिन्हैया कहाँ ले एहने एकटा दया से टाके जन्मा के धऽ देलक हैं आंटी हमर पप्पा है एके थप्पड़ देबो ने जेहन मतार सिखेने होतै ने ककरो हाँ, मारे छोकरा के सही बात करे तऽ कहे पापा है हम हम एहि मौगी के चिन्हबो नहि करै छी ए, ए, कतऽ घर है आँय? अपने मने कहै छी ओकर घर वाला एकर घर वाली ऐसे नहीं था आँखि में रतौनी धऽ लेने नहि देखाइ छियौ हम अरे हम आँखि में रतौनी धरने के हर के आँखि में रतौनी धरने हैं? चिन्है छियै हम नहि चिन्है छी तऽ जब ई कहै फंसा रहल है हमरा फंसबै छी हमर घर हां में धरका ने काने नहीं चिन्है है नहीं चिन्है त एते तक बिना अथिया से भऽ गेलै ए, ए, एकरा एकरा कोनो बाप के ठेकान होती रे हैं ए ए, कतऽ घर है जाओ एलम से जे हानि से आज झूठे फूसे के बजै छी ई जबरदस्ती हमरा फंसा रहल है रे जबरदस्ती फंसबै छी तोरा हम। देख, मोबाइल निकालियो, हम प्रूफ। प्रूफ? देखो तो बौआ है कि ने। है निकाल। कथी है? कुछो नहीं होते। ओतऽ रहो ने, जाइ छै हम कतऽ? अपना दरवाजा पर है जे मारबे चलो ना करबो बात हम। कर छियो हमर घर के दिमाग नहीं है। या। केला करै छै? ए पापा, हम लिखे पापा। केना मारे है? ई जा जा सिखा देने चाचा बोलै छै। ये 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 ना उता ये ना तो डिलीट कर दे, डिलीट तोहर भौजी मने याद करै छी। अहाँ कथी देखै छियै? ओकर घरवाली के देखा ने दियौ। ए, काहे कुछो लाओ, से लाओ, बुआ, देखतै? देखै छियै, लाओ, या लू देखियौ ने, ए, कुछो नहीं कथी देखतै? एक नंबर के लवरी मुगी अपने। माय बेटी के फोटो तो कथी है? आय माय के माय, देखी डिलीट कर देलकै। हैं? डिलीट कर देलकै। डिलीट अरे सर, डिलीट कर देलकै। कतऽ से डिलीट करबै एकरा? ए तेना एकरे जिका मुंह मिले, ओकरे जिका तहन कि एकरा कहाँ ने डिलीट करे। ई बुझायो कोनो चोर चहार के जन्मल, ई एकर जन्मल। हाँ, ई हमर पप्पा है। अब मारबो एक थप्पड़ नहीं तो बना देबो नारियल के खप्पा। पप्पा पप्पा। मारियो तो कनी। है नहीं मार, जो जो हमर घर से ले। कतऽ जाओ, भागै जाओ। छै लेबै अच्छा, निकल। कतऽ? निकाले तो से झूठे फूसे के जाओ ना, जाओ। लेबै। कतऽ जाबै? जाओ, नौटंकी जाओ, वाली हाँ, सब। धरखाने कहाँ चल तो रहे के ठाम नहीं है जो हमर साई के हरफै ले ले या आय दिमाग नाम के चीज नहीं है। ए? धरखाने आयल छी कहाँ ने हम। चल निकल निकल। ए। ए, कतऽ ना, निकलतै? हम अपना पप्पा के लके जाबै। अन या सुनू ना ना, चपले चपले ए? चुगनी पप्पा अहाँ वाली। के ना ई मर्दवा साई नहीं होत, बुझलिए कि ने? एगो बुढ़वा है, बुढ़िया मरि गेल, तकरा से बियाह कऽ के रहबै, हम करा हाँ, देब। बढ़िया रहते, करा दियो। हाँ, चलू करा दै ना कथी दरवाजा पर रखने छै एकरा? भगी ला एलियै गा। जा। भगी ला नहीं देबै, नहीं है, देबै। गेले कि नहीं गेले से गेले? छी। पुलिस अहाँके कोन सबूत है? मारब एके चप्पल, मुंह लाल कऽ देब। नहीं तऽ कहली एलम सीख कतऽ लो। हबी साई के करे जी पर? हाँ, से के करी जी पर रहबै। केहू साई के कैले? ये। ये से ये भौजी, महिला पर हाथ नहीं उठबऽ पड़े पुरुष के। दियो तो एक दू थप्पड़, भागते एलम से। हाँ, ठीक है बात कहे ढकना, भगा ना चल जबरदस्ती निकल। हमरा फंसबे। निकल घर से। तू जे दला के डिलीट करबे करे त जिला में हम लऽ जेबो। रुक। अरे भाई, जिला में, थाना में लऽ जिला में चल। लऽ चल जिला में। थाना चल। जा पलट के नहीं अभी है। थाना में लऽ चल। आइए, सही में चिन्है छौ ओकरा? आई नहीं चिन्हे भैया, चिन्ती के तो आना है। तऽ कहै ठीक है। थाना में जाइ छियै। है तऽ जेतै तऽ जाय दियौ ने, कोन सबूत के है? प्रूफ कथी? तऽ देखलही ढकना कोनो? हाँ, प्रूफ कोनो बा? प्रूफ नहीं छलै। हम ओरा ओहि लए काम करैत करैत छुट्टिए नहि होइ छल आ मौगी छोरी के चक्कर में कतऽ से जेबै? वएह तऽ कहूँ जे बुझली ने तऽ हम चीर देब। नहीं, एहन कोनो बात नहीं है। जाओ जाओ घरे, अहाँ जाओ। केना उतने टा ओ बेटी के, बेटियो के सिखा देने छलैया जे ई हमर पप्पा, ई ओकरा हमर ये। खेती होइ है। आइ काल्हि खेती करे है, बुझलिए कि ने? मौगी ले आयल आ बच्चा लऽ लायल कतौ से आ खेती करल। अहाँ से आबि एलै ने आ झूठे के एना नहीं रहिती कोई तो कोनो मर्दवा बाबा एना कऽ के फोटो घीच लेता आ एकरा से ब्लैकमेल करती, 2 लाख रुपया दीती तब उ रहिती। आइ गे। तेना करे है आइ काल्हि। ये नहीं जाओ बाहर तार कमबै लए। नहि, आब नहीं, गामे में हम कमेबै। हम नहीं जाइ दे। अहाँ एहन खेती ल, कर। जाओ अहाँ, जाओ। हम जाइ छियौ बाहर भैया। रुक ना। केना अभी तऽ पूरा सिस्टम डाउन भऽ जेतौ। नहि तोहर चलाकी केलाके भाय, तोरा बहुत बहुत धन्यवाद। हमर घरो बचि गेल आ वंडो सब बचि गेलै, लेकिन कहलकै रे जिलामे जेबै। तऽ जाइ दहो ने, हमरा लए जेतै जिलामे, हम फरिया लाब ने। हम गोटा गोटि के जमे फोटो डिलीट कऽ देली ने। पूरा रिसाइकिल बिन और सब सदगुर से डिलीट मारि देलियै। आब मनके कनि राहत भेलो। नहि ल टेंशन तो। यहाँ नहि कोनो गेली, सबूत कोन नहि मोहिनी रहल। मंत्र होइ है ओकरा सब लड़ाओ, हमरा तऽ छल मोहि ले। चुप, मोहि लेने छल तो तऽ एक नंबर के लबड़ा छीते छ। यो बेर पोखरी वाली मुगी जने रह पकड़ायल तऽ केना 10 गजा मारि रह मारने। रे, जे गलती से केलिए से केलिए, लेकिन ई बेटी हमर नहि छलै, ओ हमरा जाइसँ पहिले सर छलै ओकरा लग। हाँ तऽ छलै नहि, लेकिन अभी ककर बनबै छलै? फँसि तऽ जेबऽ हौ, अभी तो सुधरि जा। तो सुनि ले, तो कहूँ हो जाए जो दोसरी काल बात है, हाँ? हम जाइ छियै आब। आ कहूँ धोखा धोखी से जिलामे चलि जेतै तऽ तोरा पावर लगबही पड़तौ। हाँ तऽ हम ओहि ला तो चिंता नहीं ल, बुझलह कि नहि? लेकिन काम पकड़ै छौ आइ दिनसँ एहन मूवी छोरीके चक्करमे नहि। हमहूँ जाइ छली बाहर भैया, हैं? आँय? बाहर जाइ छियै, काम ताकबऽ कि नहि? अभी कनि दिन नहि ताक, बुझलिही? हाँ। देखी मूवी कथी करे है नहि करे है क्या। ए, ओहि डर मौगी ला भऽ गेल। केला सार बेटी के परवा जी के आँटि देबै। बेसी ओने ओने केलकै तऽ आब कोनो सबूते नहि रहलै तऽ करतै कथी? ओकरा सबके के मतलब खेतिए है यार। ओकरा आरके खेतिए इएह है। भौजी ले बनाइते बचा देलियै ताहिसँ तऽ बेसी ओने नहि कर। बहुत बहुत धन्यवाद है। ई ई गुण तोहर जिंदगी भरि नहि बिसरबो, लेकिन अगाड़ी कोनो बात होतै देखऽ तऽ हमरा भाई भैयारी के नाता से फर्ज बनै छल ततने हम बचा देलियै। सुन ना। हाँ। कहूँ बात कोनो करबो करतै ने तऽ हमरा बहरे से बहरे कहि दिहे। हाँ तो हम झेल लेब, तो टेंशन नहीं ल, आराम से चिल भऽ के रह घरे में। नहि तऽ सप्तरी वाली जे बुझतै तऽ डिवोर्स दऽ देत हमरा। कुछो नहीं होती, एहन एहन बात नहीं आबऽ देबै सएह कि नहीं? हम छी नहीं तो ढकना पर भरोसा करो ना मात्र। हाँ, तोरा पर भरोसा है तेहाँ बचौले, नहीं तऽ अखनी तऽ सार हम फँसि गेल छली। बढ़िया जी, ये लो, ये बुआ के स्कूल के फी बुझाइए दै लए जाइ छियै।